हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। मोनक बात अर्थात देशक सामूहिक प्रयास सभक बात, देशक उपलब्धि सभक बात, जन जन केर सामर्थ्यक बात, मोनक बात अर्थात देशक युवा सपना सभक, देशक नागरिक लोकनिक आकांक्षाक बात। हम पूरा मास मोनक बात केर प्रतीक्षा करैत रहै छी, जाहिसँ अहाँ लोकनिसँ सोझे संवाद कऽ सकी। कतेक रास संदेश, कतेक रास मैसेजेज। हमर पूरा प्रयास रहैत अछि जे बेसीसँ बेसी संदेश पढ़ी, अहाँक सुझाव पर मंथन करी। संगी लोकनि, आइ बड़ विशेष दिन अछि। आइ एनसीसी दिवस अछि। एनसीसी केर नाम सोझाँ अबिते हमरा लोकनिकेँ स्कूल कॉलेजक दिन मोन पड़ि जाइत अछि। हम स्वयं सेहो एनसीसी कैडेट रहल छी, तेँ पूरा विश्वासक संग कहि सकैत छी जे एहिसँ भेटल अनुभव हमरा लेल अनमोल अछि। एनसीसी युवा लोकनिमे अनुशासन, नेतृत्व आ सेवाक भावना उत्पन्न करैत अछि। अहाँ अपना लगपास देखने हैब, जखने कतहु कोनो आपदा होइत अछि, खाहे बाढ़ि केर स्थिति होय, कतहु भूकम्प आयल होय, कोनो दुर्घटना भेल होय, ओतय सहयोग करबा लेल एनसीसी केर कैडेट अवश्य उपस्थित भऽ जाइत छथि। आइ देशमे एनसीसीकेँ मजगूत करबा लेल अनवरत काज भऽ रहल अछि। 2014 मे लगभग 14 लाख युवा एनसीसीसँ जुड़ल छलाह। आब 2024 मे 20 लाखसँ बेसी युवा एनसीसीसँ जुड़ल छथि। पहिनेक तुलनामे 5000 आरो नव स्कूल कॉलेजमे आब एनसीसी केर सुविधा भऽ गेल छै आ सभसँ पैघ बात, पहिने एनसीसीमे गर्ल्स कैडेट्स केर संख्या लगभग पच्चीसे परसेंट केर लगपास होइ छल। आब एनसीसीमे गर्ल्स कैडेट्स केर संख्या लगभग 40% भऽ गेल अछि। बॉर्डरक कोरमे रहनिहार युवागणकेँ बेसीसँ बेसी एनसीसीसँ जोड़बाक अभियानो अनवरत चलि रहल अछि। हम युवा लोकनिसँ आग्रह करब जे बेसीसँ बेसी संख्यामे एनसीसीसँ जुड़ी। अहाँ देखब, अहाँ कोनो कैरियरमे जाइ, एनसीसीसँ अहाँक व्यक्तित्व निर्माणमे बड़ सहयोग भेटत। संगी लोकनि, विकसित भारत केर निर्माणमे युवा लोकनिक रोल बड़ बेसी अछि। युवा मोन जखन एकजुट भऽ कऽ देशक आगूक यात्रा लेल मंथन करै छथि, चिंतन करै छथि, तऽ निश्चित रूपसँ एकर ठोस बाट बहराइत अछि। अहाँ जनै छी, 12 जनवरीकेँ स्वामी विवेकानंद जी केर जयंती पर देश युवा दिवस मनबैत अछि। अगिला बरख स्वामी विवेकानंद जीक 162म जयंती छनि। एहि बेर एकरा बड़ विशेष ढंगसँ मनायल जायत। एहि अवसर पर 11-12 जनवरीकेँ दिल्ली केर भारत मंडपममे युवा विचार केर महाकुंभ होबय जा रहल अछि आ एहि पहल केर नाम अछि Viksit Bharat young leaders dialogue. Bharat भरिसँ करोड़ों युवा एहिमे भाग लेता। गाम, ब्लॉक, जिला, राज्य आ ओतयसँ बहरा कऽ चुनल गेल एहन 2000 युवा भारत मंडपममे Viksit Bharat young leaders dialogue लेल जुटता। अहाँके मोन हैत, हम लाल किलाक प्राचीरसँ एहन युवा लोकनिकेँ राजनीतिमे अयबा लेल आह्वान केने छी जिनका परिवारक कोनो व्यक्ति आ पूरा परिवारक पॉलिटिकल बैकग्राउंड नहि अछि। एहन 1 लाख युवा लोकनिकेँ, नव युवा लोकनिकेँ राजनीतिसँ जोड़बा लेल देशमे कतेको प्रकारक विशेष अभियान चलत। Viksit Bharat young leaders dialogue सेहो एहने एकटा प्रयास अछि। एहिमे देश आ विदेशसँ एक्सपर्ट्स एता। अनेक राष्ट्रीय आ अंतर्राष्ट्रीय व्यक्तित्वो रहता। हमहूँ एहिमे बेसीसँ बेसी काल उपस्थित रहब। युवा लोकनिकेँ सोझे हमरा सभक सोझाँ अपन आइडियाज रखबाक अवसर भेटतनि। देश एहि आइडियाजकेँ कोना आगू लऽ कऽ जा सकैए, कोना एकटा ठोस रोड मैप बनि सकैए, एकर एकटा ब्लूप्रिंट तैयार कयल जायत। तऽ अहूँ तैयार भऽ जाउ। जे भारतक भविष्यक निर्माण केनिहार छी, जे देशक भावी पीढ़ी छी, हुनका लेल बड़ पैघ अवसर आबि रहल अछि। आउ मिलि कऽ देश बनाबी, देशकेँ विकसित बनाबी। हमर प्रिय देशवासी लोकनि, मोनक बातमे हम अक्सरहाँ एहन युवा लोकनिक चर्च करै छी जे निस्वार्थ भावसँ समाज लेल काज कऽ रहल छथि। एहन कतेको युवा छथि जे लोकसभक छोट छोट समस्या सभक समाधान बहार करबामे जुटल छथि। हमरा लोकनि अपना लग पास देखी तऽ कतेको लोक नजरि आबि जाइ छथि जिनका कोनो ने कोनो प्रकारक सहयोग चाही, कोनो जनतब चाही। हमरा ई जानि कऽ नीक लागल, किछु युवागण समूह बना कऽ एहि प्रकारक बातकेँ सेहो एड्रेस कयलनि अछि। जेना लखनऊके रहनिहार वीरेन्द्र छथि। ओ बूढ़ पुरान लोकनिकेँ डिजिटल लाइफ सर्टिफिकेट केर काजमे सहयोग करैत छथि। अहाँ जनैत छी जे नियमक अनुसार सभटा पेंशनर्सकेँ बरखमे एक बेर लाइफ सर्टिफिकेट जमा करबय पड़ैत छनि। 2014 धरि एकर प्रक्रिया ई छलै, एकरा बैंक सभमे जा कऽ बूढ़ पुरान लोकनिकेँ स्वयं जमा करय पड़ैत छलनि। अहाँ कल्पना कऽ सकैत छी जे एहिसँ हमरा लोकनिक बूढ़ पुरानकेँ कते असुविधा होइत छलनि। आब ई व्यवस्था बदलि चुकल अछि। आब डिजिटल लाइफ सर्टिफिकेट देबासँ चीज सभ बहुते सरल भऽ गेलैए। बूढ़ पुरानकेँ बैंक नहि जाय पड़ैत छनि। बूढ़ पुरान लोकनिकेँ टेक्नोलॉजी केर कारणे कोनो असुविधा नहि आबनि, एहिमे वीरेन्द्र सन युवा लोकनिक पैघ भूमिका छनि। ओ अपना क्षेत्रमे बूढ़ पुरान लोकनिकेँ एहि दऽ जागरूक करैत रहैत छथि। एतबे नहि, ओ बूढ़ पुरान लोकनिकेँ टेक सेवी सेहो बना रहल छथि। एहने प्रयास सभसँ आइ डिजिटल लाइफ सर्टिफिकेट पेनिहारक संख्या 80 लाखक आंकड़ाकेँ पार कऽ गेल अछि। एहिमे सँ 2 लाखसँ बेसी एहन बूढ़ पुरान छथि जिनकर वयस 80केँ सेहो टपि गेलनि अछि। संगी लोकनि, कतेको शहरमे बूढ़ पुरान लोकनिकेँ डिजिटल क्रांतिमे सहभागी बनेबा लेल सेहो युवा आगू आबि रहल छथि। भोपाल केर महेश अपना मोहल्लाक कतेको बूढ़ पुरानकेँ मोबाइल केर माध्यमे पेमेंट करब सिखेलनि अछि। एहि बूढ़ पुरान सभ लग स्मार्टफोन तऽ छलनि, मुदा ओकर ठीक उपयोग बुझेनिहार क्यो नहि छल। बूढ़ पुरान लोकनिकेँ डिजिटल अरेस्ट केर खतरासँ बचेबा लेल सेहो युवा आगू अयलाह अछि। अहमदाबादक राजीव लोक सभकेँ डिजिटल अरेस्टक खतरासँ सतर्क करैत छथि। हम मोनक बात केर पछिला एपिसोडमे डिजिटल अरेस्टक चर्च कयने रही। एहि प्रकारक अपराध केर बेसी आखेट बूढ़े पुरान बनैत छथि। एहनमे हमरा लोकनिक दायित्व अछि जे हम सभ हुनका जागरूक बनाबी आ साइबर फ्रॉडसँ बचेबामे सहयोग करी। हमरा लोकनिकेँ बेर बेर लोक सभकेँ बुझाबऽ पड़त जे डिजिटल अरेस्ट नाम केर सरकारमे कोनो प्रावधान नहि छै। ई सरासर फूसि, लोक सभकेँ फँसेबाक एकटा षड्यंत्र छै। हमरा प्रसन्नता अछि जे हमरा लोकनिक युवा संगी एहि काजमे पूर्ण संवेदनशीलतासँ भाग लऽ रहल छथि आ आनकेँ सेहो प्रेरित कऽ रहल छथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ काल्हि नेना भुटका सभक पढ़ाइकेँ लऽ कऽ कतेको प्रकारक प्रयोग भऽ रहल अछि। प्रयास इएह छै जे हमरा सभक नेना लोकनिमे क्रिएटिविटी आरो बढ़य, पोथी सभ लेल हुनका लोकनिमे सिनेह आरो बढ़य। कहितो छै, पोथी मनुक्खक सभसँ नीक संगी होइ छै आ आब एहि मित्रताकेँ मजगूत करबा लेल लाइब्रेरीसँ बेसी नीक स्थान आर की हैत? हम चेन्नई केर एकटा उदाहरण अहाँसँ शेयर करऽ चाहै छी। एतऽ नेना भुटका सभ लेल एकटा एहन लाइब्रेरी तैयार कयल गेल छै जे क्रिएटिविटी आ लर्निंग केर हब बनि चुकल छै। एकरा प्रकृत अरिवगम केर नामसँ जानल जाइ छै। एहि लाइब्रेरीक आइडिया टेक्नोलॉजी केर संसारसँ जुड़ल श्रीराम गोपालन जी केर देन छनि। विदेशमे अपना काजक क्रममे ओ लेटेस्ट टेक्नोलॉजी केर संसारसँ जुड़ल रहला, मुदा ओ नेना सभमे पढ़बा आ सिखबाक आदति विकसित करबा दऽ सेहो सोचैत रहला। भारत घुरि कऽ ओ प्रकृत अरिवगमकेँ तैयार केलनि। एहिमे 3000सँ बेसी पोथी छै, जकरा पढ़बा लेल नेना सभमे स्पर्धा लागल रहै छै। पोथी सभक अतिरिक्त एहि लाइब्रेरीमे होबऽवला कतेको प्रकारक एक्टिविटीज सेहो नेना सभकेँ लोभबैत अछि। स्टोरी टेलिंग सेशन होइ, आर्ट वर्कशॉप्स होइ, memory training classes, robotics lesson वा फेर पब्लिक स्पीकिंग, एतऽ प्रत्येक लेल किछु ने किछु अवश्य अछि जे हुनका लोकनिकेँ पसिन्न पड़ै छनि। संगी लोकनि, हैदराबादमे फूड फॉर थॉट फाउंडेशन सेहो कतेको सनगर लाइब्रेरी बनेलक अछि। हिनको सभक प्रयास इएह छनि जे नेना सभकेँ बेसीसँ बेसी विषय पर ठोस जनतब केर संग पढ़बा लेल पोथी भेटनि। बिहारमे गोपालगंज केर प्रयोग लाइब्रेरी केर चर्च तऽ लगपासक कतेको शहरमे होबऽ लागल अछि। एहि लाइब्रेरीसँ लगभग 12 गामक युवा लोकनिकेँ पोथी पढ़बाक सुविधा भेटऽ लगलनि अछि। संगहि ई लाइब्रेरी पढ़ाइमे सुविधा केनिहार अन्य आवश्यक सुविधा सभ सेहो उपलब्ध करा रहल अछि। किछु लाइब्रेरी तऽ एहन अछि जे प्रतियोगी परीक्षा सभक तैयारीमे स्टूडेंट्स केर बड़ काज आबि रहल अछि। ई देखब वस्तुतः बड़ सुखद अछि जे समाजकेँ सशक्त बनेबामे आइ लाइब्रेरी केर उत्कृष्ट उपयोग भऽ रहल अछि। अहूँ पोथी सभसँ मित्रता बढ़ाउ आ देखू कोना अहाँक जीवनमे परिवर्तन अबैए। हमर प्रिय देशवासी लोकनि, परसुए राति हम दक्षिण अमेरिका केर देश गयानासँ घुरलहुँ अछि। भारतसँ हजारो किलोमीटर दूर गयानामे सेहो एकटा मिनी भारत बसैए। आइसँ लगभग 180 बरख पहिने गयानामे भारतक लोक सभकेँ खेत सभमे मजूरी लेल, आन काज सभ लेल लऽ जायल गेल छल। आइ गयानामे भारतीय मूल केर लोक राजनीति, व्यापार, शिक्षा आ संस्कृति केर प्रत्येक क्षेत्रमे गयाना केर नेतृत्व कऽ रहल छथि। गयाना केर राष्ट्रपति डॉक्टर इरफान अली सेहो भारतीय मूल केर छथि, जे अपन भारतीय विरासति पर गर्व करै छथि। जखन हम गयानामे रही तखने हमरा मोनमे एकटा विचार आयल छल जे हम मोनक बातमे अहाँसँ शेयर कऽ रहल छी। गयाने जकाँ संसारक दर्जनो देशमे लाखोक संख्यामे भारतीय छथि। दशको पहिनेक, 200-300 बरख पहिनेक हुनका पूर्वज लोकनिक अपन कथा सभ छनि। की अहाँ एहन कथा सभक अन्वेषण कऽ सकै छी जे कोन प्रकारेँ भारतीय प्रवासी लोकनि फराक-फराक देशमे अपन परिचिति बनेलनि? कोना ओ सभ ओहिठामक स्वाधीनताक लड़ाइमे भाग लेलनि? कोना ओ अपन भारतीय विरासतिकेँ जीवित रखलनि? हम चाहै छी जे अहाँ एहन सत्य कथा सभकेँ ताकी आ हमरा संग शेयर करी। अहाँ एहि कथा सभकेँ नमो ऐप पर वा माई गॉव पर हैशटैग इंडियन डायस्पोरा स्टोरीज केर संग सेहो शेयर कऽ सकै छी। संगी लोकनि, अहाँकेँ ओमानमे चलि रहल एकटा एक्स्ट्रा ऑर्डिनरी प्रोजेक्ट सेहो बड़ रोचक लागत। अनेको भारतीय परिवार कतेको शताब्दीसँ ओमानमे रहि रहल छथि। एहिमे सँ अधिकांश गुजरात केर कच्छसँ जा कऽ बसल छथि। ई लोक सभ व्यापार केर महत्वपूर्ण लिंक तैयार केने छलाह। आइयो हुनका सभ लग ओमानी नागरिकता छनि, मुदा भारतीयता हुनका सभक नस-नसमे बसल छनि। ओमानमे भारतीय दूतावास आ नेशनल आर्काइव्स ऑफ इंडिया केर सहयोगसँ एकटा टीम एहि परिवार सभक हिस्ट्रीकेँ प्रिजर्व करबाक काज आरम्भ केलक अछि। एहि अभियानक अन्तर्गत अखन धरि हजारो डॉक्यूमेंट्स जुटायल जा चुकल अछि। एहिमे डायरी, अकाउंट बुक, लेजर्स, लेटर्स आ टेलीग्राम सम्मिलित अछि। एहिमे सँ किछु दस्तावेज तऽ सन 1838 केर सेहो अछि। ई सभ दस्तावेज भावना सभसँ भरल अछि। बरखो पहिने जखन ओ ओमान पहुँचला तऽ ओ कोन प्रकारक जीवन जीलनि, कोन प्रकारक सुख दुख केर सोझाँ केलनि आ ओमान केर लोक सभक संग हुनका सभक सम्बन्ध कोना आगू बढ़लनि, ई सब किछु एहि दस्तावेज सभक हिस्सा अछि। ओरल हिस्ट्री प्रोजेक्ट इहो एहि मिशन केर एकटा महत्वपूर्ण आधार अछि। एहि मिशन मे ओहिठामक वरिष्ठ लोकसभ अपन अनुभव साझी केलनि अछि। लोकसभ ओतय अपन जीवन निर्वाहक ढंग सँ जुड़ल बात सभकेँ विस्तार सँ कहलनि अछि। संगी लोकनि, एहने एकटा ओरल हिस्ट्री प्रोजेक्ट भारत मे सेहो भऽ रहल अछि। एहि प्रोजेक्टक अंतर्गत इतिहास प्रेमी देशक विभाजन केर कालखंड मे पीड़ित लोकनिक अनुभव केर संग्रह कऽ रहल छथि। आब देश मे एहन लोकक संख्या कमे बचल अछि जे विभाजनक विभीषिका केँ देखलनि अछि। एहना मे ई प्रयास आरो बेसी महत्वपूर्ण भऽ गेल अछि। संगी लोकनि, जे देश, जे स्थान अपन इतिहास केँ संजोगि कऽ रखैत अछि, ओकर भविष्य सेहो सुरक्षित रहै छै। एहि सोच केर संग एकटा प्रयास भेल अछि जाहिमे गाम सभक इतिहास केँ संजोगनिहार एकटा डायरेक्टरी बनल अछि। समुद्री यात्रा केर भारतक पुरातन सामर्थ्य सँ जुड़ल साक्ष्य सभकेँ सहेजबाक अभियान सेहो देश मे चलि रहल अछि। एहि कड़ी मे लोथल मे एकटा बड़ पैघ म्यूजियम सेहो बनायल जा रहल अछि। एकरा अतिरिक्त अहाँक संज्ञान मे कोनो मैन्यूस्क्रिप्ट होय, कोनो ऐतिहासिक दस्तावेज होय, कोनो हस्तलिखित प्रति होय तऽ ओकरो अहाँ नेशनल आर्काइव्स ऑफ इंडियाक सहयोग सँ सहेजि सकैत छी। संगी लोकनि, हमरा स्लोवाकिया मे भऽ रहल एहने एकटा आरो प्रयास दऽ जनतब भेल अछि जे हमरा लोकनिक संस्कृति केँ संरक्षित करबा आ ओकरा आगू बढ़ेबा सँ जुड़ल अछि। एतय पहिल बेर स्लोवक लैंग्वेज मे हमरा लोकनिक उपनिषद सभक अनुवाद कयल गेल अछि। एहि प्रयास सभसँ भारतीय संस्कृति केर वैश्विक प्रभावक सेहो पता चलैत अछि। हमरा सभ लेल ई गर्व केर बात अछि जे संसार भरिमे एहन करोड़ो लोक छथि जिनका हृदयमे भारत बसै छनि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आब हम अहाँसँ देश केर एकटा एहन उपलब्धि साझी करय चाहैत छी जकरा सुनि कऽ अहाँकेँ प्रसन्नतो हैत आ गौरव सेहो हैत। आ जँ अहाँ नहि कयलहुँ अछि तऽ प्रायः पश्चातापो हैत। किछु मास पहिने हम एकटा गाछ मायक नाम अभियान आरम्भ कयने रही। एहि अभियानमे देश भरिक लोक बड़ उत्साहसँ भाग लेलनि। हमरा ई कहैत बड़ आनन्द भऽ रहल अछि जे ई अभियान 100 करोड़ गाछ रोपबाक महत्वपूर्ण पड़ाव पार कऽ लेलक अछि। 100 करोड़ गाछ, ओहो मात्र 5 मासमे। ई हमरा लोकनिक देशवासी सभक अथक प्रयासेसँ सम्भव भेल अछि। एहिसँ जुड़ल एकटा आरो बात जानि कऽ अहाँकेँ गर्व हैत। एकटा गाछ मायक नाम अभियान आब संसारक दोसर देश सभमे सेहो पसरि रहल अछि। जखन हम गयानामे रही तऽ ओतहु एहि अभियानक साक्षी बनलहुँ। ओतऽ हमरा संग गयाना के राष्ट्रपति डॉक्टर इरफान अली, हुनकर पत्नीक माताजी आ परिवारक शेष सदस्य एकटा गाछ मायक नाम अभियानमे सम्मिलित भेलाह। संगी लोकनि, देशक फराक-फराक भागमे ई अभियान अनवरत चलि रहल अछि। मध्य प्रदेश केर इंदौरमे एकटा गाछ मायक नाम अभियानक अंतर्गत गाछ रोपबाक रिकॉर्ड बनल अछि। एतय 24 घंटामे 12 लाखसँ बेसी गाछ रोपल गेल। एहि अभियानक कारणे इंदौर केर रेवती हिल्स केर ऊसर क्षेत्र आब ग्रीन जोनमे बदलि जायत। राजस्थान केर जैसलमेरमे एहि अभियान द्वारा एकटा अप्रतिम रिकॉर्ड बनल। एतय स्त्रीगणक एकटा टीम एक घंटा मे 25,000 गाछ रोपलक। माता लोकनि मायक नाम गाछ रोपलनि आ दोसरो सभकेँ प्रेरित कयलनि। एतय एके ठाम 5,000 सँ बेसी लोक मिलि कऽ गाछ रोपलनि। इहो अपना मे एकटा रिकॉर्ड अछि। एकटा गाछ मायक नाम अभियानक अंतर्गत कतेको सामाजिक संस्था स्थानीय आवश्यकता सभक हिसाब सँ गाछ रोपि रहल अछि। हुनकर प्रयास छनि जे जतय गाछ रोपल जाय ओतय पर्यावरणक अनुकूल पूर्ण इकोसिस्टम डेवलप होय। तेँ ई संस्था सभ कतहु औषधीय गाछ रोपि रहल अछि तऽ कतहु चिड़ै सभक आवास बनेबा लेल गाछ रोपि रहल अछि। बिहार मे जीविका सेल्फ हेल्प ग्रुप केर स्त्रीगण 75 लाख गाछ रोपबाक अभियान चला रहल छथि। एहि स्त्रीगण सभक फोकस फल वला गाछ सभ पर छनि, जाहि सँ आबय वला समय मे आय सेहो कयल जा सकय। संगी लोकनि, एहि अभियान सँ जुड़ि कऽ कोनो व्यक्ति अपना मायक नाम पर गाछ रोपि सकैत छथि। जँ माय संग छथि तऽ हुनका संग लऽ कऽ अहाँ गाछ रोपि सकैत छी, नहि तऽ हुनकर चित्र संग मे लऽ कऽ अहाँ एहि अभियानक हिस्सा बनि सकैत छी। गाछक संग अहाँ अपन सेल्फी सेहो mygov.in पर पोस्ट कऽ सकैत छी। माय हमरा सभ लेल जे करैत छथि, हमरा लोकनि हुनकर ऋण कहियो नहि सधा सकैत छी, मुदा एकटा गाछ मायक नाम रोपि कऽ हम सभ हुनकर उपस्थितिकेँ सदिखन लेल जीवंत बना सकैत छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, अहाँ सभ गोटे नेनपन मे बगरी वा स्पैरो केँ अपना घरक छत पर, गाछ सभ पर चुनचुनाइत अवश्य देखने हैब। बगरी केँ तमिल आ मलयालम मे कुरुवी, तेलुगु मे पिचुक्का आ कन्नड़ मे गुब्बी केर नाम सँ जानल जाइ छै। प्रत्येक भाषा, संस्कृति मे बगरी केँ लऽ कऽ खिस्सा पिहानी सुनायल जाइ छै। हमरा सभक लग पास बायोडायवर्सिटी केँ बनेने रखबा मे बगरीक एकटा बड़ महत्वपूर्ण योगदान होइ छै। मुदा आइ शहर सभ मे बड़ कठिनता सँ बगरी देखाइए। बढ़ैत शहरीकरणक कारणे बगरी हमरा सभ सँ दूर चलि गेल अछि। आजुक पीढ़ी केर एहन बहुत रास नेना छथि जे बगरी केँ मात्र चित्र सभ मे वा वीडियोज मे देखलनि अछि। एहन नेना सभक जीवन मे एहि प्रिय चिड़ै केँ घुरयबा लेल किछु अप्रतिम प्रयास भऽ रहल अछि। चेन्नई केर कुडगल ट्रस्ट बगरीक जनसंख्या बढ़ेबा लेल स्कूलक नेना सभकेँ अपना अभियान मे सम्मिलित केलक अछि। संस्थाक लोक स्कूल सभमे जा कऽ नेना सभकेँ कहै छथि जे बगरी दैनिक जीवन मे कते महत्वपूर्ण अछि। ई संस्थान नेना भुटका सभकेँ बगरीक खोंता बनेबाक ट्रेनिंग दै छै। एहि लेल संस्थानक लोक सभ नेना सभकेँ लकड़ीक एकटा छोट सन घर बनायब सिखेलनि। एहिमे बगरीक रहब, भोजनक व्यवस्था केलनि। ई एहन घर होइत अछि जकरा कोनो भवनक बाहरी देवाल पर वा गाछ पर लगायल जा सकैए। नेना सभ एहि अभियान मे उत्साहक संग भाग लेलनि आ बगरी लेल पैघ संख्या मे खोंता बनायब आरंभ कऽ देलनि। पछिला 4 बरख मे संस्था बगरी लेल एहन 10,000 खोंता तैयार केलक अछि। कुडगल ट्रस्ट केर एहि पहल सँ लग पासक क्षेत्र सभ मे बगरीक जनसंख्या बढ़ब आरंभ भऽ गेल अछि। अहूँ अपना लग पास एहन प्रयास करब तऽ निश्चित रूप सँ बगरी फेर सँ हमरा लोकनिक जीवनक हिस्सा बनि जायत। संगी लोकनि, कर्नाटक केर मैसूरू केर एकटा संस्था नेना सभ लेल अर्ली बर्ड नामक अभियान आरंभ केलक अछि। ई संस्था नेना सभकेँ चिड़ै सभ दऽ बुझेबा लेल विशेष प्रकारक लाइब्रेरी चलबैए। एतबे नहि, नेना सभमे प्रकृति केर प्रति उत्तरदायित्वक भाव उत्पन्न करबा लेल नेचर एजुकेशन किट तैयार केलक अछि। एहि किटमे नेना सभ लेल story book, games, activity sheets आ जिगसॉ पजल्स अछि। ई संस्था शहरक नेना सभकेँ गाम सभमे लऽ कऽ जाइए आ हुनका चिड़ै सभ दऽ बुझबैए। एहि संस्थाक प्रयास सभक कारणे नेना सभ चिड़ै सभक अनेक प्रजातिकेँ चिन्हऽ लगला अछि। मोनक बात केर श्रोता सेहो एहि प्रकारक प्रयाससँ नेना सभमे अपन लग पास देखबाक, बुझबाक फराक दृष्टिकोण विकसित कऽ सकै छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, अहाँ देखने हैब, जहिना केओ कहैए सरकारी कार्यालय तऽ अहाँक मोनमे फाइल सभक ढेरी केर चित्र बनि जाइए। अहाँ सिनेमो सभमे एहने किछु देखने हैब। सरकारी कार्यालय सभमे एहि फाइल सभक ढेरी पर कतेको मजाक बनैत रहैए, कतेको खिस्सा सभ लिखल जा चुकल अछि। बरखो बरख धरि ई फाइल सभ ऑफिसमे पड़ल पड़ल धूरासँ भरि जाइ छल, ओतऽ गन्दा होबऽ लगै छल। एहन दशको पुरान फाइल सभ आ स्क्रैपकेँ हटेबा लेल एकटा विशेष स्वच्छता अभियान चलायल गेल। अहाँकेँ ई जानि कऽ प्रसन्नता हैत जे सरकारी विभाग सभमे एहि अभियानक अद्भुत परिणाम सोझाँ आयल अछि। स्वच्छतासँ कार्यालय सभमे बहुत स्थान खाली भऽ गेल अछि। एहिसँ कार्यालय सभमे काज केनिहार सभमे एकटा ओनरशिप केर भाव सेहो अयलनि अछि। अपना काज करबाक स्थानकेँ स्वच्छ रखबाक गम्भीरता सेहो हुनकामे अयलनि अछि। संगी लोकनि, अहाँ अक्सरहाँ बूढ़ पुरान लोकनिकेँ ई कहैत सुनने हैब जे जतऽ स्वच्छता होइत अछि ओतऽ लक्ष्मीजीक वास होइ छनि। अपना ओतऽ कुरकुटसँ कंचनक विचार बड्ड पुरान अछि। देशक कतेको भागमे व्यर्थ बुझल जायवला वस्तु सभकेँ लऽ कऽ युवा कुरकुटसँ कंचन बना रहल छथि। भाँति भाँति केर इनोवेशन कऽ रहल छथि। एहिसँ ओ पाइ कमा रहल छथि, रोजगारक साधन विकसित कऽ रहल छथि। ई युवा सभ अपन प्रयाससँ सस्टेनेबल लाइफ स्टाइलकेँ सेहो प्रोत्साहन दऽ रहल छथि। मुंबई केर दूटा बेटी केर ई प्रयास वस्तुतः बड़ प्रेरक अछि। अक्षरा आ प्रकृति नाम केर ई दूटा बेटी कतरनसँ फैशन केर सामान बना रहल छथि। अहूँ जनै छी जे कपड़ा केर कटाइ सियाइ केर क्रममे जे कतरन बहराइ छै, एकरा व्यर्थ बुझि कऽ फेकि देल जाइ छै। अक्षरा आ प्रकृति केर टीम ओहि कपड़ा सभक कुरकुटकेँ फैशन प्रोडक्टमे बदलैत अछि। कतरनसँ बनल टोपी सभ, बैग हाथो-हाथ बिकाइयो रहल अछि। संगी लोकनि, स्वच्छताकेँ लऽ कऽ यूपी केर कानपुरमे सेहो नीक पहल भऽ रहल अछि। एतय किछु लोक नित्य भोरे मॉर्निंग वॉक पर बहराइ छथि आ गंगा केर घाट सभ पर पसरल प्लास्टिक आ अन्य कुरकुटकेँ उठा लै छथि। एहि समूहकेँ कानपुर प्लॉगर्स ग्रुप नाम देल गेल अछि। एहि अभियानक आरम्भ किछु संगी लोकनि मिलि कऽ केने छलाह। नहुँ-नहुँ ई जनसहभागिता केर पैघ अभियान बनि गेल। शहर केर कतेको लोक एकरा संग जुड़ि गेल छथि। एकर सदस्य आब दोकान सभ आ घर सभसँ सेहो कुरकुट उठाबऽ लगला अछि। एहि कुरकुटसँ रिसाइकिल प्लांटमे ट्री गार्ड तैयार कयल जाइ छै, अर्थात एहि ग्रुप केर लोक कुरकुटसँ बनल ट्री गार्डसँ गाछक सुरक्षो करै छथि। संगी लोकनि, छोट-छोट प्रयास सभसँ कोना पैघ सफलता भेटै छै, एकर एकटा उदाहरण असम केर इतिशा सेहो छथि। इतिशा केर पढ़ाइ-लिखाइ दिल्ली आ पुणेमे भेलनि अछि। इतिशा कॉरपोरेट जगतक चमक-दमक छोड़ि कऽ अरुणाचल केर सांगती घाटीकेँ स्वच्छ बनेबामे जुटलि छथि। पर्यटक लोकनिक कारणे ओतय बहुत प्लास्टिक वेस्ट जमा होबय लागल छलै। ओहिठामक नदी जे कहियो साफ छल, ओ प्लास्टिक वेस्ट केर कारणे प्रदूषित भऽ गेल छल। एकरा साफ करबा लेल इतिशा स्थानीय लोक सभक संग मिलि कऽ काज कऽ रहल छथि। हुनका ग्रुप केर लोक ओतय आबयवला टूरिस्टकेँ जागरूक करैत छथि आ प्लास्टिक वेस्टकेँ कलेक्ट करबा लेल पूरा घाटीमे बाँससँ बनल कूड़ादान लगबैत छथि। संगी लोकनि, एहन प्रयास सभसँ भारतक स्वच्छता अभियानकेँ गति भेटै छै। ई निरंतर चलैत रहयवला अभियान अछि। अहाँक लग पास सेहो एहन अवश्य होइते हैत। अहाँ हमरा एहन प्रयास सब दऽ अवश्य लिखैत रहू। संगी लोकनि, मोनक बात केर एहि एपिसोडमे तत्काल एतबे। हमरा तऽ पूरा मास अहाँक प्रतिक्रिया, पत्र सभ आ सुझाव सभक बड़ प्रतीक्षा रहैए। प्रत्येक मास आबऽवला अहाँक संदेश हमरा आरो नीक करबाक प्रेरणा दैए। अगिला मास हमरा लोकनि फेर भेटब मोनक बात केर एकटा आरो अंकमे, देश आ देशवासी लोकनिक नव उपलब्धिक संग। ताबत धरि लेल अहाँ सभ देशवासी लोकनिकेँ हमर बहुत रास शुभकामना। बहुत बहुत धन्यवाद।